ऐसा कैसा आदमी है, ग्रुप उठाने घड़ी में उठा लेता है और भरने घड़ी में घर में बैठ जाता है। अरे लालमुनिया देवी। हाँ, नमस्कार सर। अरे नमस्कार छोड़िए, पहले ये बताइए, ग्रुप उठा के आप घर में बैठ जाते हैं, हैं? 2 महीना से आप नहीं भर रहे हैं ग्रुप को, काहे ना भर रहे हैं? सर, एना छै जे हमर घरवलाके काम काज नहि लागि रहल छै, तऽ ताहि दुआरे अहाँके हम नहि दऽ रहल छी। जखनी काम काज लगतै ने, तऽ झटसन अहाँके हम पहुँचा देबै ग्रुप। चुपिए। घर वाला के काम काज लागे या ना लागे, ग्रुप भरना चाहिए, हैं? ग्रुप देते वक्त कह दिया था से कोनो इमरजेंसी हो जाए, लेकिन ग्रुप नहीं छोड़ना है। सर, ई बात तऽ सहिए कहलियै रहए। कहा था कि नहीं? हाँ, से लेकिन ई बात तऽ छै, लेकिन हम मजबूर छियै ने, नहि भऽ रहल अरे छै। क्या पैसा। मजबूर, समझते नहीं है, हैं? अरे पेट में एक रोटी कम में खाइए से सही, लेकिन ग्रुप नहीं छोड़िए। ई बात तऽ सहिए कहै छियै सर। अगर एक ग्रुप छूट जाता है तो घर पर जवाबदेही कर देता है कन ग्रुप वाला। से तऽ नहि छलै पैसा, ई पन्नी देने रहियै, चुअै छलै, तऽ इएह ने ई करकट चढ़ेलियै अल्बेस्टर। बेसी बाजिए नहीं, नहीं तो अब ये घर पर हम कब्जा कर लेंगे। सर। बाजिए नहीं। एक बात कान खोल कर सुन लीजिए, घर में मुर्दा पड़ा रहेगा, लेकिन ग्रुप वाला बख्शेगा नहीं, ग्रुप अपना लेके जाएगा। ई बात तऽ सहिए कहै छी। हमको आज के आज चाहिए ग्रुप वाला पैसा। सर, सर, बैठू। बात करते हैं, ब्याज जोड़ के ले लेंगे, ब्याज जोड़ के। सर, बैठू, हम कनी देखै छियै बगल वाली आंगन में। अरे जहाँ से हो तहाँ से हमको चाहिए पैसा, लाइए। की करबै की? लाइए, देखते हैं कहाँ से आप देते हैं। अगर नहीं दीजिएगा तकर बाद तो घर हेबे है, घर में कुंडी मारेंगे और ताला मार के सोझे रवाना हो जाएंगे यहाँ से। बाप रे बा, कखनी खाना बनतै नहि बनतै से नहि जानि। एनाहिते कऽ सब दिन लेट भऽ जाइत रहै। जहिया चाहै छी कि जल्दी बना लू, तहिया तऽ आओर लेट भऽ जाइत रहै, से आओर लेट भऽ जाइ है। धाय धाय बना लै छी, फेर काम काज छै। ये चौरापट्टी वाली। ललमुनिया दीदी। हाँ ये कनिया। की काम छै? आबस ने। कहलहुँ की कनिया? की कहत ने। केने एगो जरूरी काम से अयलहुँ हन, केने हमरा चला देबै? कोन काज दीदी? ये कहलहुँ कि जे ग्रुप नहि उठेने रहियै, हाँ। ग्रुप वाला पैसा, से वएह आबि गेलखिन हन सर आ पैसा मांगि रहल छथिन। से नहि छै कनिया, 3 महीनासँ नहि भरलियै, से कनि हमरा चला दिअ ने 4500 रुपैआ, फेर अहाँके हम दऽ देब। के माय, के माय! बस अहाँके ज्यादा नहि, एक महीनाके अन्दर अहाँके हम दऽ देब। 4500 रुपैआ? दीदी, हमरा पास कतऽ से 4500 रुपैआ? ई तऽ जानिते छथिन कि हिनकर दियोर बाहर रहै छै, हर महीना पैसा पठबै छै, तऽ राशन वाला के ये नी ओ नी हर जगह चलि जाइ छै। हमरा लग पैसा बचै कहाँ छै? हे कनिया, कोनो जोगारसँ जे छै से अगर रखने रहबै तऽ दिअ। अहाँ जानै छियै, नहि देतै तऽ हमरा घरमे ताला मारि कऽ तब चलि जेथिन, हमरा घरसँ बेघर कऽ देतै। बता ने, लोन वाला पैसा जे छै से लैमे तऽ होइ छै, लेकिन दैयेमे हमरा बड्ड कठिन आब इएह भऽ गेलै। दुआरे हमरा घर में कतबो कुछो भऽ जाए, लेकिन आइ तक ग्रुप में उठेलियै पैसा हम? कान पकड़ने छी कि हम ग्रुप में पैसा उठायब। देखैत रहै छी मौगी सबके हार, घर से निकालि दैत रहै के। छै घर से लेकिन निकालि दैत रहै, हइए घर में ताला कनिया। मारि दैही। ओहिमे 2 रुपैआ बियाज लगै छलै ने, 2 रुपैए सैकड़ा, तऽ तेँ हम सस्ता सुविधा देखलियै, तेँ केन काम काज कऽ लेकिन लेलियै। दीदी, हमरा लग पैसा नहि छै, नहि तऽ दऽ दितियै हिनका। नहि छै आधो पैसा। आधो पैसा दिअ ने। नहि छै ने दीदी, नहि छै हमरा लग पैसा। 200-400 रुपया तऽ घर में खवा ठीक छै, तऽ हम जाइ छी। ठीक छै, जाथुन। आब हम केकरा लगन जाइए से नहि जान, कोन जवाब देबै सरके। केतै केतै ग्रुप उठाबै कला में हंसी खुशी जाके उठा ले, तल तल कऽ कऽ, तल तल कऽ कऽ। जब भरऽ के टाइम अबै है तऽ कनिया अहाँ दिअ, दीदी अहाँ दिअ, अहाँ दिअ, मंगने फिरत रहे भीख जी का। एहनो कहूँ लोक भए लग आँय नहि उठा दी आ उठा उठा लै छी। आ भोज कला में एकरा अङ्गना जाओ, ओकरा अङ्गना जाओ, एहन कहूँ चालि छिछा भेल। यार चुनवा बौआ, चुनवा बौआ। हम तुरंत आबि रहल छी, रुकि जाउ एक मिनट, रुकू। हँ, बोलू। कहलहुँ कि बौआ, एगो बहुत जरूरी कामसँ अयलहुँ हन। कहियो तऽ नहि आबै छलहुँ, लेकिन हमरा ठोकरायब नहि, हमरा काम कर चला दिअ। अरे कथी भेल? जल्दी बाजू ने, हमरा लेट होइ है। कहलहुँ बौआ कि से देखै छी अहाँके भैयाके तऽ काम काज नहि लागै छै ने, तऽ ताहि दुआरे ग्रुपवला पैसा नहि उठेने रहियै, हँ हँ तऽ उएह ओ सर आबि गेलखिन हन, तऽ ताहि दुआरे बौआ यौ, हमरा 4500 रुपैआ चला दिअ आ बस हम अहाँके अहाँके भैयाके काम काज लगतै आ बस पैसा देतै, हम तुरंत अहाँके दऽ देब। अहाँके माथा खराब है? अहाँ नहि जानै छियै आँय, हमरा हॉस्पिटलमे हमर कनिया खुद भर्ती भेल छै आँय, आ सीजर भेलै हन। केना बताउ अहाँके, हमरा खुद पैसाके जरूरत छै। जो दूगो सोना छलै, ओहो हम बनकी धऽ देलियै हन। हमरा खुद टेंशन से दिमाग खराब हो रहल जे हम पैसा कहाँ से आनू। हमर परिवार हॉस्पिटल में भर्ती है। अब बतैयो आर अहाँ पर हमरे से खुद पैसा अहाँ केहन मांगे जे छी। छै से एक तऽ दुख के मारल एलहुँ अहाँ लगन, अहाँ कहानी सुना देलहुँ। कहलहुँ कि एना करू ने बौआ, नहि हेतै तऽ इहो बन्धक राखि कऽ हमरा जे छै से देखियो चुनचुनवा सोनार लगन हम खुद बनकी दऽ के एलहुँ हँ, नहि लै छलै, जबरदस्ती देलियनि जे दियौ हमरा इमरजेंसी है। ओहो कहलकै चलू मेडिसिन के बात छै, वएह से देलक हम 2 रुपैआ। आर अहाँके हम ई लऽ के की करू बताबू तऽ? हे बौआ, बहुत अथी छै सवाल, हमरा आधो पैसा दिअ। नहि नहि नहि, बेकार टाइम पास नहि करू, हमरो जाय दियौ, हमरो लेट हो रहल छै बुझलियै। हमर परिवार एक तरह हॉस्पिटल में भर्ती छै, बात के बुझल करियौ कि हमरा खूब टेंशन से हमर दिमाग बौआ, खराब। एना छै जे हमरा घर घरारी सबटा अथी भऽ जेतै, ताला मारि कऽ सर हमरा घर से निकालि देथिन। अहाँके घर से निकालि देतै आर हमर परिवारे चलि जेतै तऽ हम कथी करबै? अहाँ बात बुझल करियौ, अहाँ जाउ, हम अहाँके हाथ जोड़ के कहै छी, चलि जाउ अहाँ यहाँ से, हमरा लग नहि है। हे भगवान, आब हम कोन जवाब देबै? कहाँ गया नहीं गया से नहीं जाए। हाँ, देखो तो हम कितना देर से बैठे हैं, अखन तक नहीं आया। एना करते हैं, हम टाइम नहीं देखेंगे। आप अब एना करते हैं, जाफरी लेके इसको घरे के घेर देते हैं, नहीं घर खुला रहेगा नहीं घुसेगा, आने देते हैं, तकर बाद हम बता देते हैं। हटिए। आए कौन है? आए कौन है? क्या घेरे हैं? कौन है? क्या हुआ? अरे क्या हुआ? हाँ। अरे ग्रुप वाला पैसा उठा लिया ये आदमी, ये जिसका घर है। हाँ। वो आदमी ग्रुप वाला पैसा उठा लिया और 3 महीना से वो भर नहीं रहा है। हाँ, तो हम उसको घर पे कब्जा कर लिए हैं। कब्जा कर लिए हैं? हाँ। कब्जा कैसे कर लीजिएगा आप? अरे कैसे ना कब्जा करेंगे, पैसा नहीं जब देगा तो हम कब्जा नहीं करेंगे घर पे। ओकरा पकड़िए, घर हमरा है, कब्जा नहीं करिए। ए! है, है, नहीं करिए। हाथ नहीं लगाइए, नहीं तो पुलिस के फोन करेंगे तो उठा के ले जाएगा। अभी पहले हमू बतियाएंगे तो। ककरा से बतियाएगा? हम अपना परिवार से बतियाएंगे। ओ ललमुनिया देवी आप ही का परिवार? हाँ, हमको मालूम नहीं है ग्रुप उठाया कि क्या। पूछिए उस आपका कन्या ग्रुप उठाया है, आपको पता है नहीं? नहीं, हमको नहीं पता है। बुझिए कैसा कैसा जनाना है, आए? अपना सहयोग का नहीं बताता है और ग्रुप उठा लेता है। बुझिए तो अरे, क्या हुआ पैसा आने? सर एना भेलै जे नहि कोइ पैसा देलकै, हमरा घरवला के काम काज लगतै तऽ अहाँके हम पैसा दऽ देब। बुझिए आप पर सौंप रहा है। अच्छा। आप कहते हैं हमको पता है नहीं। उठाइए है नाटक कर। रुपया क्या किए? नाटक कर क्या रहा है, किया नाटक। रुपया? बताबै छी। बताबै छी, उठा के आ घर में ताला मरवाते हैं घर में। ई एगो मंगलसूत्र लेलिए आ ये ई औंठी। तो उठाइए ग्रुप तो हमको बताइए, हम ग्रुप उठा रहे हैं। अब कहाँ से भरिएगा? हाँ हाँ, अब कहाँ जवाब से दीजिए, भरिएगा? घर वाला का काम जवाब काज करबै ने तऽ पैसा दीजिए जवाब। तो हमको पूछता है ना। सर सर एना करै छी, हाथ जोड़ै छी, हाथ नहीं। हम कुछ नहीं जानते हैं, घर में आइए कब्जा कर लिए हैं घर। ताला नहीं मारने देंगे। काहे ना मारने दीजिए? काहे? ले जाइए इसको पकड़ के, बस सही, मगर ताला नहीं मारने। ए, ले जाइए। हाय, हाय। ले जाइए। हमरा के थिला लो जेथिन, हम ठीक के रहेगा। छै, हमर घर वाला छी। हम नहीं पूछेंगे आप घर तोड़ वाला, हम सब पूछबे नहीं क्या, तब क्या पूछेंगे? सर नाटक कर रहे हैं, नाटक आप लोग। सर प्यार पकड़े छी, अहूँ के तऽ परिवार है, माया करू। हाय, हटिए, हमको जवाब देना पड़ेगा ना, सरकार को क्या जवाब देंगे हम? क्या जवाब देंगे? बोलते होता भी तो छोटी है, दे। बेन कोहन कोनो चीज कर लेता है। घर में नहीं बिल्कुल। बचना है, समझे कि नहीं? घर पे कब्जा कर लिए हैं, कल खुना आते हैं गाड़ी से और तकर बाद पूरा सामान हम आपको खाली करवा देंगे। नहीं सर, यहाँ पे नहीं सर। नहीं सर, एक यहाँ पे सरकारी ताला लगेगा, मोहर लगेगा और तकर बाद हम जवाब भूखे मर देंगे। जाएंगे सर सर। एक बेर मौका दे। भूखे मरिए प्यार चाहे। पकड़ै छी, एक बेर मौका दे, एक बेर। एको बार नहीं मौका, 3-3 बार आपको मौका मिल चुका है, लेकिन नहीं सुधरे हैं, इसीलिए हम छोड़ देते हैं। आप सर, आप सरकारें सर अपना अंतिम में एक बेर ई सर। सरकार आप की करबी आप? कहलहुँ कि जे कोनो जोगाड़ कऽ दियौ ने पैसा के, आ तब सधा देबै। हम कहाँ से करेंगे तुरंत? नहीं बेन में कोई नहीं बुझे, आ दई बेन में सब बुझे, सब सब घिनौन नहीं कौन शौक है चांदी आ सोना पहने शौक है लोन लेके। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, कते बड़ा हम गलती केलिए जे लोन लै वक्त में कते खुशी खुशी से गेलिए आ लोन उठा कऽ लऽ एलिए आ गहना गुड़िया सबटा गढ़ा लेलिए आ ओहि दिना से जे छै से कतेक नीकसँ घरमे खाना पीना खेलिए। तरुआ भुजुआ सब खेलियै, मुर्गा मसल्लम खेलियै, फर्के नहि पड़ै जे कि हमर घरवला के कमाइ छै कि नहि कमाइ छै। आ जब लोनवला सर अयलै तऽ एक महीना घुमा देलियै, दोसर महीना घुमा देलियै, तेसर महीना घुमा देलियै, आ जब चौथा महीना अयलै तऽ देखियौ घर हमर जे छै से बन्द कऽ कऽ चलि गेलखिन, कब्जा कऽ लेलखिन। तऽ ताहिके लऽ कऽ अहूँ सबके कहै छी दर्शक बन्धु जे लोन उठेबै तऽ सोचि समझि कऽ, नहि तऽ जे छै उठाबै बेर उठा लेबै, आ नहि तऽ नहि सधेबै तऽ या हमरा जेना भेलै हन ओहिना अहूँके बन्द कऽ कऽ कुर्सी जब्दी कऽ देत।